रेलगाड़ी पर साइकिल। रेलगाड़ी पर साइकिल। वाह, स्वागत। घरक देवाल शब्दक विस्फोट अछि आ रेलगाड़ी पर लादल साइकिल भूखक विस्थापन। घरक देवाल शब्दक विस्फोट अछि आ रेलगाड़ी पर लादल साइकिल भूखक विस्थापन। सुखायल पात पात सँ शुरू भेल सीढ़ी पबैत अछि अपन दोसर छोर पर पूर्ण विराम सन ठाढ़ एकटा बन्न दरबज्जा। सुखायल पात सँ शुरू भेल सीढ़ी पबैत अछि अपन दोसर छोर पर पूर्ण विराम सन ठाढ़ एकटा बन्न दरबज्जा। माटिक किला नुका रहैत अछि अपन सुरंग मे। माटिक किला नुका रहैत अछि अपन सुरंग मे उतरैत रौदक संग, उतरैत रौदक संग। वाह वाह। दोसर कविताक शीर्षक अछि अहाँक शहरसँ आपस होइत काल। अहाँक शहरसँ आपस होइत काल। अहाँक शहरसँ आपस होइत काल गमकौआ तेल जकाँ खुशबू लऽ आयल छी अपना संग। अहाँक शहरसँ आपस अबैत काल गमकौआ तेल जकाँ खुशबू लऽ आयल छी अपना संग। ई देखू जतय अपन माथ रखने छलहुँ हमर सीना पर। ई देखू जतय अपन माथ रखने छलहुँ हमर सीना पर, किछु तार ओतऽ आइयो झनझना रहल अछि। वाह वाह वाह। किछु तार ओतऽ आइयो झनझना रहल अछि। वाह वाह। तेसर कविताक शीर्षक अछि परिवार। अहाँक शहरसँ आपस होइत काल। तेसर कविताक शीर्षक अछि परिवार। संग पालित पोषित आ नमहर भेल छी। संग पालित पोषित आ नमहर भेल छी, तैयो हमर परिवार उमरमे हमरासँ पैघ अछि। वाह। तैयो हमर परिवार उमरमे पैघ अछि हमरासँ। एम्हर हम बस सिखैत छी अपन पैर पर ठाढ़ होयब। एम्हर हम बस सिखैत छी अपन पैर पर ठाढ़ होयब, ओम्हर हमर परिवार दौड़नाइ सीख लैत अछि। वाह वाह। ओम्हर वाह। हमर परिवार दौड़नाइ सीख लैत अछि। अंतिम चारिम, भरोसक आवाज। भरोसक आवाज। मनुख मनुक्खकेँ बाट होयबाक चाही। मनुक्खकेँ बाट होयबाक चाही, होयबा लेल नदी सेहो भऽ सकैत अछि। मनुक्खकेँ बाट होयबाक चाही, होयबा लेल नदी सेहो भऽ सकैत अछि आ नाह सेहो। किनार लागऽ बला लहर आ नाह सेहो, किनार लागऽ बला लहर जे हो से हो। आदमी के साँस होयबाक चाही। उत्साहसँ भरल दिन सेहो भऽ सकैत अछि। मनुक्खकेँ बाट होयबाक चाही, होयबा लेल नदी सेहो भऽ सकैत अछि आ नाह सेहो। किनार लागऽ बला लहर जे हो से हो। आदमी के साँस होयबाक चाही। उत्साहसँ भरल दिन सेहो भऽ सकैत अछि। जाड़क नरम भाप सेहो, भोरक मिठगर ओस सेहो। मुदा किछु हो कि बा नहि हो। मुदा किछु हो कि बा नहि हो, मनुक्खकेँ भरोसक आवाज होयबाक चाही। वाह रे वाह। मनुक्खकेँ भरोसक बहुत बढ़िया। आवाज।